बोर्ड जरल कैला हो त कनी देखियो कनिको ते बचल त चिपी चुपी साइड का ठीक कऽ दियौ। अच्छा कोई बात नहीं, देखे छै साइड को। की माय गे? देखियो साला के पूरा करंट लगला हमरा केना घुट घुट के पर करंट लग। Audio Jungle. TV ठीक करा ए छौरा, ए अथी दरवाजा के ठोकी ना, देखी ना कहीं कहतो त ठीक टीवी ठीक कर करा, देते हैं। टीवी ठीक, टीवी भी साहब ये देखी ना बाहर से कहीं अथी त नहीं लागल कोई भी कने घर में लॉक करने चल। आ सरवा तोरा जे हम लेलियौ चेला है, तोरा बजै ला तोरा रहिते जे हम मुंह फाड़ब त तोरा नहीं हमरा की फायदा? हमरा ठीक करो एलसीडी सब। टीवी ठीक करे ले जा, जा भार के लाइट सब ठीक करा लू। अहाँ के गाँव में, अहाँ के मोहल्ला में लाइट वाला बिजली वाला मिस्त्री घूमै है कन नहीं कोई छी लागे है, नहीं कोई है रे। इहे चलते तोरा हम कहै छियौ कनी सवेरे निकल घर से, जब गहिकी सब मिलते तो तोरा तो कोई ना ध्यान नहीं मार हो। देने वही दुआरे हम नहीं एहि बात महीना तोरा तनखा नहीं हम देबो, तनखा काटबो आइ। ठीक करे ले जा, जा, जा बोर्ड टीवी कूलर फ्रिज। यो बोर्ड ठीक करे के यो। हैं? अहाँके दोकान में बोर्ड उड नहीं खराब है, हम हमे ठीक कऽ दै छी। अब ठीक कर दे छी। आलू खराब है, आलू खराब है, गोलगप्पा खराब है। अपन आलू अपने पास राखू। चल चल अपना सब ई सब ठीक करा, बोर्ड ठीक करा लू। कहाँ जा जा के लिए अहाँके गाँव में, अहाँके मोहल्ला में, अहाँके घर के पिछुआड़ा अखबार सब मिस्त्री सब घूमै है कन। टीवी ठीक कर छै, एलसीडी ई सब बॉल सब। देख साला तू चुप, देखियौ। हाँ। पकड़, घर के जो बोर्ड खराब होइए से ठीक करै छियै। हाँ। टीवी खराब होइए, टीवी ठीक करै छियै। फ्रिज कूलर एसी सब ठीक करै छियै। उ से त हमरा नहीं या, लेकिन जब बॉल नहीं पड़ै छै कथि कहै हाँ, छै हाँ। के रहै छै बोर्ड पड़ै छै। हाँ। उ हमर बोर्ड खराब हो चलू गेल। चलू देखिए। खराब हो गेल। हाँ। चलू ना ओहिमे ठीक देखियौ करा ने दै छी। 2 दिन 3 दिन से की कहै छै बॉल लाइने नहि अबै छै, पूरा घर अन्हार अन्हार रहै छै। आब केना ठीक भऽ गेलै, कथि खराब भेलै, कथि नहि, केना ठीक भऽ अहाँ सबके तऽ कनियो ध्यान रखे के चाही कि तेलिया बिजली मिस्त्री से रहते हुए घर के गांव मोहल्ला के बोर्ड खराब होता है, ई कोई अन्हार में ओ घर रहता के एगो मिस्त्री एते बौआ आयल रहै त तकरा कहलियै कि ठीक करला, जे कनि कनि बॉल भुकभुका के बरै छलै ओ तेना नहि ठीक करके ओहो बंद कऽ गेल। अच्छा भुकभुकाय छलै? हाँ। हम पूरा जराइए देबै, चलू चलू तऽ देखिए, तऽ देखिए कि दया बिना चल। देखै छियै बिजली के बिना लाइन के घर केना दूर लगै छै सब रहै छै ठीक पूरा हो जाए, अन्हार सब अन्हार। सब ठीक हो जाए। ठीक। कोन घर है? हैया देखियौ ने, हिया पर या ना। कोन बोर्ड रे तू कहाँ? हिया पर से पूरा घर में गेल है। पूरा? ई है, हाँ पूरा घर में हिया पर से गेल है लाइन। आ देखियौ ने की भऽ गेल है से लाइन ही नहि अबै छै। ठीके नहीं, ठीके लाइन नहीं आबै है एखन। कि कोनो धोछिया ओछिया नजर में तऽ लगा देलकै कि की कलकै हमरा ये बोर्ड के नया खरीद के लायल रही। अच्छा, ई बता। हाँ। तू जे मिस्त्री आयल छल हमरा से पहिले, ओ की कऽ कऽ गेल, की ठीक केलक? अब हम की जाने गेलै कथी ठीक कलकै से, तऽ मिस्त्री अहाँ सब छी, अहाँ सब ने बुझौ कथी खोल खाल की की कलकै वही। कुछो अदलियो बदली केलक हन? से तऽ हमरा नहि ध्यान यऽ, कियाकि तऽ हम हिनका लग नहि रहियै बैसल, हम तऽ काजो करे चलि गेल रहियै। देखी रे देखी, बदली जे अदली करते सामान तऽ सामान नहि कते लाबै ला कोई, हमरा नहीं याद। अहाँके घर में कोई मनादार नहीं है? नहि, हमर सब घर वाला बाहर रहै है, अकेले छियै हम। देखी ही हम तऽ ठकि तब ने बेचारी के ठकि के चलि गेलै ओ मिस्त्रिया। की जाने गेलियै कथी ठीक कऽ कऽ गेलै, नहि कऽ कऽ गेलै, हम तऽ अकेले रहियै, हम मौगी मेहर की जाने गेलियै। ओहो वएह चलते मौगी मेहर के ठकि के भागि गेलै ओ छौड़ा। भागि के नहि भागि गेली? ई सब पैसा लेला करे है मालूम हाँ है? तऽ पैसा तऽ कनका छोड़ के 500 रुपया लऽ कऽ गेलै। ना देखियो। देखी। 500 रुपया 500 रुपया लेलकै आ ओ कहे भुकभुका देलकै आ छोड़ि देलकै। आ केना पूरा ने केना जल जादू मंत्र जनै कि देख लै कथी छियै, देख लै जनै छियै, देख लै। खा कनी देखियौ ने बुआ, कनी देखियौ। अच्छा कोई बात नहीं छड़ा, देखी तऽ एकरा ठीक से चेक करही पहिले। लाइन के बिना मोबाइल देखियो लो झटका लगल रे। नंगा तार छलै यौ। देखी तऽ के दया के दया, नंगा तार कैला ले हमरा अंगना में। एक तऽ एकरा पहिले से जरा देने है कना भाई और कथी के नंगा तार कहै छै, नीक तार है। अच्छा है। हमरा अंगना में ओइसन तार तऽ नहि अबै छै, नंगा कहे बगले एलो। केहन बोर्ड खराब कऽ के रखने छी कन, देखू तऽ हमरा एहि अथी के। ओकरा एते चली तऽ वहाँ करंट मार देलक, पूरा बेहोश हो गेली। हाँ ना, एक तऽ पहिले से झरक गेल है कन और झरक देतै बोर्ड में। कथी कहली, झरकल है? हाँ झरकल है कन। कि हम तऽ कहले केहने मुका लऽ कऽ जलम लेने नहीं नहीं, गलती से कियो ले नया नया आयल छलै ने हमरा यहाँ काम करे ला। हाँ। तऽ ई सचबे के स्विच में तऽ सटा देलकै नंगा तार में, वएह पर हाथ गोर छोड़ के मुँहे झड़क गेल। एकर मतलब एकरा ज्यादा ज्ञान न है लाइन के ना। कोई बात नहीं, सीख जेतै सब कुछ। ए आ छोड़ ना, कहीं आरो नहीं खराब कर दे। अहाँ अपने से देखू ना। अच्छा, छोड़ हम दिअ। अपने से देख। अहाँ अपने से देखू। ला हे कनी नीक जकाँ देखियौ। एकदम नीक जकाँ हम देखै छी, अहाँ टेंशन नहीं लिअ। कथी भेलै कसे केहन बढ़िया जरै छलै से देखी की भऽ गेलै की नहि। हमरा लाइन के सबके घर देखै छै जोत ही जोत रहै छै, हमर घर दिन भर राति भर अन्हारे अन्हारे रहै छै। कखनो कहै छै कनिको बढ़ि जेतै तऽ मोबाइलो एगो चार्ज कऽ लेती, सेहो नहि होइ छै। तो बॉल कर रे छोड़ दूंगा। ये देखियौ ने की भेलै, ये छोड़बे नहि करै। बॉल बॉल रे छोड़ दूंगा। ये माय ये दुनू तऽ तेहने नाटक करे लगलै। ये देव हम अहाँ सबके पैसा नकला गला ना करै छी। ये देव पैसा छोड़ू ना। के दैया के दैया के हमरा तऽ कुछ नहीं समझ में। ये कते पैसा लेबै अहाँ सब? जतेक बोलबै ओ सब 100 रुपया बेसी कऽ कऽ देब। ये बौआ भाभी, ए भाभी, भाभी, ए भाभी, बोल ना ये की भेलै? खाली तीन को करंट ले गेलै रो पर। की भेलै यौ मिस्त्री साहब यौ? बाप रे यौ भाभी, केहन मिस्त्री के ले एलौ रे छोड़वा? अंगना में चले रे पिछवाड़ा के हड्डी टूट गया लागे है कड़क हो। कहै छलै कटीबा कोई मुका मिस्त्री सबके यहाँ सबसे नहीं होता सब नफसी खुशी। देखियो देखियो जीत कऽ कट्ठी करे लगलै ये। अहूँ के ले जात रहा साथे साथ, केहन मिस्त्री के ले एलौ हन? ये बौआ, ये बौआ, तू ये कोन घर में लइला? हमरा कहलिए ओमे करंट लागे है। हमर पिछुआड़ा के हड्डी जना बुझाय कड़क हो गेल और ये ऐसे खराब एक रोड रुपया रखै नहीं है अहाँ सबके तन। देब, एक रुपया नहीं देब। अहाँ सबके कहलिया कि अहाँ सब नफसी खुशी अहाँ सबसे नहीं है। देखू। लेकिन अहाँ सब जीत कऽ काहे तऽ हमरा मारि देती जान के। देखू, हम उ सब नहीं जाने छी, हम अभी नहीं बोल सकै छी, हमरा पूरा खून चुसा गेल हन ना तो बड़ झगड़ा हम करती रहा। अहाँके हमर जते पैसा है कन 2000 रुपया एक दू रुपया हम नहीं हमर जाब। हम एक रुपया नहीं देब। अहाँ तऽ अपने जान के साथ साथ हमरो मारि देती। कथी के पैसा आय जा नहीं देब। अगर जैती रहा तऽ तीनू मरि जैती रहा, आसमान में ककरो चलैत पैसा रहा। तैसा नहीं। हम उ सब नहीं जाने छी। हमरा के देखै छी एक के नहीं दू ए दू आदमी के भाभी। पूरा खून चुसा गेल हन। कहियो पैसा देते जल्दी न तो धोछिनिया के छोड़बै नहीं हम। के निकाल ना के धोछिया घर से, हमरा आर के करेंट लगा के खून चुसवा के घर बंद करेला के धोछिया सैडा ही कहीं के। कैला गाड़ी दै छियै? गाड़ी दे देबै तऽ की ओकरा करेंट हमरा आर के लागि गेलै। करेंट तू लागि पैसा गेल। देबो ओकर साथे। आ ई घर बंद करे के ला दे। जा बोला के ला। ए भाभी रे सरवा जाही ना कहीं के ना बोलाही ना, जल्दी पैसा लेना। ए भाभी रे। हमरा देह में जान नहीं लागे है जना बुझा कर ले जा। पूरा ए खून भाभी। निकल गेल देह के। गेट बंद है, नहीं खोला तो ओकरा करंट लागि गेलै। जाओ बाद में लो कोई बात नहीं पैसा। बउआ। रे सरवा मुंह की देखे छा? कहीं ना पैसा जल्दी दे तो के धचिया घर से निकल ना गे के पैसा ला ना गे। तोरा चलते हमरा दुनू आदमी के खून चुसा गेला, तू घर बंद कर लेला। आई सब दिन अब तो सुबह शाम से के हम गाड़ी दऽ के जेबो, जल्दी ला ना गे धचिया से तोहर उतारे खूरी जेतो। चल सरवा कहीं के जब ओहिमे करंट चले हम तोरा पहिले तोरा क्या पहिले बतेला? बोल दिया कि करंट लागे। अच्छा कोई बात नहीं, ओहि मौगिया के छोड़बै ने। चल